हम लगभग 3015 25 से 3000 गाना ये तीनों सिंगर के मतलब हम लेजेंड सब के तैयार करने छी। तैयारी करैत करैत हम एहि चक्कर में फंस गेलिए और एक गायक के नाम हमरा मिल गेल। नहीं तो हम कहियो नहीं सोचले छली जे गायक बन। बीच में चलू एकटा गाना हम गाबि दै छियै। मैडम आउ तऽ। ओठमे लिपस्टिक आउ ना ना मैडम, कार्यक्रम में कनी मनी चलै छै, लिपस्टिक टिपस्टिक के जे छै माइंड नहि करब। देखियौ, कोनो चीज लाल रहल नहि रहल, लेकिन ठोर तऽ पूरा गजब के रहै छै ना। आहा, लागै छै म्यूजिशियन सब के पूरा कंट्रोल भए रहल छै। लगा मधुबनी वाला मोड़ पर गाना से। Ladies and gentlemen, ladies and gentlemen, चल छोड़े मधुबनी वाला छोड़ा सुन चिकना समोसा त खाइ छी बट मोटाबै छी कहाँ। मस्ते ले से झेला मन।